गेल ले तरकारी काट मतार मर के चल गेला एकरा धऽ देलक हमरा मुड़ी पर जे हमरा बेटी के अथी कऽ दे मन तऽ करे जे अड़ियो के दाबि दीदी पूरा दे तेहने बाप तेहने बेटी। माँ स्कूल जाते ना। चुप एको शब्द जे बोलले ना तो मुंह में हम ये छोनी ढुका दे बोलले। स्कूल से आवा त काम करे। स्कूल कथी करे जेबे आ घर के काम तोहर बाप करता कि मरलाबे मत ना का करता आ हमरा लग ठुनाक ना न त देखी ये खोरनाठी लग मुंह में दाग देबो कि उठता तू उठता उठ तोरा कंडी चुप तोरा भीतर तरकारी नहीं कटत बुझले। चल बर्तन मज के के रुकता रुकता ई पायल तू केना का पहन ले लिया निकाल। हाय हाय सुनु दा सुन बेटी कथि भेल बाबू कैला एकरा कथि करै छी? अरे दे दिया के ई हम बच्चा के केना पजिया लेलकै। हाय केहन बच्चा है हमर बेटी है नहीं बेटी नहीं है यहाँ के 100 दिन के बेटी है। हे चुप चुप। हे भगवान कथि भेल जे ओकरा अहाँ बात कहै छी? देखी तो पढ़ै छला काम काज के खातिर घर के एकरा बाओ ये वो पढ़ते ना ओकरा पढ़े के हक नहीं है नहीं कैला ई काम करते ई कहू तो वो काम करते वो बच्चा है वो काम करे वाला बच्चा है। हां कौन तरीका से लगी वो बच्चा काम करे वाला? कौन तरीका से लगी अहाँ के वो बच्चा पढ़े वाला? हे भगवान यो 10 गो आदमी देखे तो थूक दे दे अही के दे एक तो 100 दिन के बेटी के उठा के धऽ देले हमरा कोरा में। है 100 दिन जे कहै छियै ओकरे माई के वजह से यहाँ आई घर में आयल छी बुझली कि ओकरे माई के वजह से आयल छी घर में कादो नहीं के चल बर्तन हाय कह दै छी ज्यादा जे बदले ठीक न होत। देखबे यहाँ देखबे यहाँ। हां एगो नारी भके बच्चा के सम्मान करे के नहीं सीखे छी यहाँ। हाय कैला वो हमर बेटी है के हमर बेटी नहीं है हमर बेटी यहाँ के बेटी नहीं भेल ना उ 100 दिन के बेटी 100 दिन के बेटी। सुनु स्थिर से सोचू अहूँ एकटा नारी छी एकटा महिला छी उ बच्चा कते दिन रहत हमरा अहाँके घरमे? काल्हि ओकरो शादी विवाह कऽ देबै अपन घर जतै। आँय अहाँ ओहि बच्चाके पढ़ाइसँ वंचित करै छी कि ई नीक करै छी? अहूँ जे आइ पढ़ने रहिती तऽ अहाँ एहन बिहेव एकरा जोड़े एहि बच्चा जोड़े नहि करती। काल्हि अहूँके संतान होइत अहूँके संतान अहाँ जोड़े इहे करत ओकर संतान ओकरा जोड़े उहे करतै कि इहे एहने कऽ के चलतै दुनिया? कहू तऽ बेटी नहीं कान बाबू तू नहीं कान तू हमर बेटी छे बुझले नहीं जब तक हम छी जिंदा तब तक तोरा किछु नहीं होती बेटी। एक तो एकर माई होती देखी ऊपरी से कथी कहने होती मारे बेल में तो एक वो हमरा से वचन लेलकै कि हमरा बेटी के सही सलामत रखब खुशी से रखब। आई वो देखित होती तो हमरा धिकारित होते। कहता यहाँ ई बच्चा के वंचित करै छी सब चीज से वंचित करती ई बच्चा अहाँके माय माय कहैत माय माय कहैत बच्चा के मुँह दुखाइत रहै छै। एक अहाँ छी जो ई बच्चा के जब भी तभी धिकारित रहै छी। हमरा माफ कर दू हम दोसर रास्ता पर भटकि गेल छलियै हम एकर अपन नहीं बुझै छलियै कहियो भी बुझलियै तऽ अहाँ नहि बुझलियै। हमरा की पता जे ये बेटी हमरे काम आती हो तो हमरे बेटी है। हम तो समझे छलियै कि ई तऽ हमर सौतेली बेटी है ये हमरा थोड़े काम देत। हे माफ कर दू आइ के बाद एकरा केओ नहीं कहतै जे ई हमर अपन बेटी नहीं से बात जे सौतेली बेटी हम कभियो नहीं फील हुआ देबै एकरा आ ओकरो माय से ज़्यादा हम माया करबै एकरा। हे माफ कर दू ना। हम अहाँके के छी माफ करे वाला हे कर दू। हम तो अहाँके सब दिन ये समझाबित रहलियै ने कि अपन बेटी के बेटी जकाँ मानू। हे ये तू जो पढ़ पढ़ के हमरे नाम रोशन करबे ना ले डॉक्टर इंजीनियर पढ़बू तोरा तोरा जे इच्छा होतो से पढ़बू जो पढ़िया स्कूल से नीक से जे के ले जो आई तू पढ़ लेबे तो हमरा नाम रोशन होती ने। जाओ बाबू जाओ जाओ स्कूल। ये बात आया बच्चे से वही बच्चा के दे रही थी मान ले आए हमर आँख खुलि गेल। ठीक छै, आब आप बुझ गेली ना, ई गलती स्वीकार लेली ना, हमरा लागे उहे बहुते बड़का चीज है। जमाना बदल के लिए, जमाना बदल के लिए काम सब सुहाई हमरा एक रत डाँड़ पीठी बैठल बैठल बुझाइ सोझ भऽ गेल। आ जखने अथी तखने काँव काँव करते, न घर में चैन न बहरा चैन। पागल है ना, कभी तभी हर हर खट खट करते रहे छी। भौजी छठ बड़ सुकुमार भैया के छोरी ढिल्ला, भौजी छठ बड़ सुकुमार। हिसाब से कमाबू पड़ी छै, कएगो तो उखैरो गेल करी कथी। आइए तखन से एतबे कमैलियै यहाँ पे। ये ये अहाँ के बात सुन के तो हमरा देह में आग लाग जाइए। आई मिरचाई कखन रोपबे फेरू त? ट्रैक्टर छी जे उखैड़ दिए। आई मिरचाई कखन रोपबे से हम कहै छी। एगो काम भेल ना, दोसर काम के यहाँ के ल के चल आउ ऑर्डर। कथी ऑर्डर? ई मिरचाई नहीं रोपे, फड़ती नहीं है। दूर जाओ, फड़ती ना फड़ती ना। हां त की कहू, अहाँ के बात एते रहै छी, हमरा पर दबदबैने रहै छी धिया पुता तक जे की कहू। त बूढ़ भ जाबत काम करे में बढ़िया बन गेल छी है। आ ये त काम आदमी जगह करब कि मशीन जगह काम करू? दिमाग काहे के छी मशीन जगह काम करब? नहीं त भरि दिन बीत गेलै एतबे कमैलियै। नहीं त उहे ने कहै छी हम ट्रैक्टर जगह कमाइ छी। लोग त बीघा के बीघा एक दिन में कमा। हेलो मिरचाई रोप दियो। तोरी के मिरचाई में केला रोपिए? कैला रोपबे, फड़तै नै। ते त फड़ती त दोसरा के रोप रही प्याज में मिरचाई केला, प्याज के जान मारबी हम मिरचाई रोप त। ये हमरा नहिरा में नै, हमर बाबू माई सब प्याज कनी नमर होइ छलै ना, तो ओमे मिरचाइयो रोप दै छलै, भिंडी रोप दै छलै, आ प्याज उखाड़ के ला जाइ छलै। तोरी के है नहिरा के बाद ये हमरा ल घरे नै करू, नहिरा के बाद नहिरे रह दियो। कैला ये रोपू चुपचाप प्याज में मिरचाई आ भिंडियो के बिया हम लाए। आई में नहीं पिया ई देखी त हे भगवान, एते सुंदर मिरचाई के बीच में दोसर कियारी बनाओ ना, वही में रोप देबै। नहीं ये यही में रोपबै हम। ओइ में प्याजो के जान मर जदी, मिरचाइयो न फरत। अहाँ बड़ बुझै छी, हम देखले छी त हम नै बुझै छी। आ सुनू, हम कहै छी मिरचाई रोपेबे न कर। ना रोपबै। कैला रोपती मिरचाई? मिरचाई के कोन काम है? आ ये खाइती नै कथी करे है मिरचाई लका? भगवान त मिरचाई खतै एक दू आदमी ओते ओते मिर लायब की 1 किलो त 2 साल खाए, 2 गो दाना खाए के जाय मिरचाई। नै रोपबै मिरचाई हां? हां त उहे न कही न, हम अपना लागी रोपै छी, एते एते मसालो में दै छी आ ऊपरी से 5-7 गो खैबो करै छी। एक पुआ मिरचाई त एक दिन में खाइ छी अहाँ। बट त नै खाओ आइ, अपना में फड़ती त फैल से खाइम नै। हे हमरा जे बुझल रहैत ना कि हमरा नसीब में जे एते मिरचाई खौकी जे लिखल है त हम अहाँ बियाह न करती। ये बियाह न करती, बियाह करला त मुंह रहिए त के पहिले टोका लेखा बने रही मिरचाई खौकी के। मिरचाई खिया के मालूम है पैखाना ने पूरे अथी होइया, कब्जियत होइया। तकला खासियत त हुई त बनाबै छी एते त की करू? हां हम बियाह न करती। देखी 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 उल्टे चोर कोतवाल के डांटे कांदन बियाह नहीं करते, बियाह करला त तुल तुल करत रही। हम ने जब बियाह करते रहते कुमार ठल है कि खाली एगो ई धरती पर है छै विश्व सुंदरी और कोई है जे त छी ना मुंह में त दाते हब यहाँ त भर मुंह करिए हब। तै ले ले नहीं आइला बाप हमरा ले ध गेल तकला गेल आइ कुछ से हमरा बेटी के कुछो न देबे, खाली एक दिन में आधा किलो मिरचाई देबे। त खाओ ना, हमरा बुद्धि किछो न होय। आ कहि दे छै ई मिरचाई जाय में नहीं रोपाला त के नहीं हम खाना बना के रखै छी। खाना बना के रखै छी ना, खाना अपना गाम पर से लबै छी नहिरा से ससुरा से नहीं लाबै छी। बोला हमरा के कह दे छी बारी में झगड़ा नहीं करू। हां त मिरचाई रोपू त झगड़ा नहीं कोनो। मिरचाई रोपू मिरचाई रोपू एकरा त की कहू हम त ले जाओ। वो त ही ही तू जा हमरा वही माथा लगनी दुखाओ। हां हम न त मंगनी में ये झगड़ा भ जाए त ठीक है। यहां मिरचाई रोपो हम जाइ छी, हम नहीं जे रोपा त केना खाना हम खाइ ला दै छी एकरा। अहे आ मिरचाई नहीं रहत रोपल ना हम आके देखब, आ नहीं रहत रोपल त केना हम खाइ ला दै छी। हे सुनू ना, हम जान छी अहाँ के, हम जान छी जे मिरचाई रोपे के आब त हमरा खाना देब। हां काम चोर जब ता जका बजही मलकान जका मिरचाई न रोपती त कहाँ खाना न देती, कहाँ दुनी जमावरा करैए। कोन ठीक मौगी के होती इतने जिदा है भ सकी एहनो न हो कि हमरा खानो न देबे। की करू? एक तो छोरा सब होती चौक पे इंतजार करी आ सर पान होती कतरी आ ये यही मौगी धऽ देल कि हमरा मिरचाई कतरे लागे। की करू रोपी पड़तै, नहीं रोपबी तऽ की करबै, खाहु ला नहि देती मौगी राति में। बहन जी गए चौधरी साहब एते कम का करै छी अहाँ? यहाँ सब जे बीचे रोड पर जे सेल्फी सीख नहीं आही के रोड है बा, ताही के रोड है। हॉर्न नहीं सुनै छियै, हॉर्न बजबै छी तखन साइड मारा के नहीं जाय होइया। ई आ ठोकरा जाय त कभी कि ठोक के देल के जान के रिक्शा वाला सब त जान के ठोक नहीं दै छियै, जान के ठोक दै छी कि जान के ठोकाई आबै छी। बीच में अइले टोटा करो सेल्फी घिचे आ काम में। बीचे में अइली यहाँ सब सेल्फी घिचे न देखै छी कि रोड गाड़ी साइड में के घिचू ना। कैला हमर मन होत बीचे में घिचे के, बीचे में घिचे के मन है कि एकरे रोड है कहां दुनी, आ एकरे रोड है कहां दुनी। ई चीज जमावरा कर। ए की बुझै छी तू? हे रे बा उल्टे कहै छी की बुझै छियै? हे हम कथि बुझब? तू एना केला बोलै छियै? आय तखन से तोहर बकबकी सुन लेलियो, हम कुछो करियो तोरा इसके जाय छ। हे वरना जाय यहाँ से जबरदस्ती करै छी कोनो बात, दुगो आदमी आय त की कहत? दुगो आदमी आय त की तोरा संगे जबरदस्ती करी? अहि रे बा जबरदस्ती अहाँ सब देखू हाथ देखू वरना नहीं करू, अहाँ सब लड़की छी त लड़की जे कराहू, लड़का छी न त लड़के जी कराहू। ओना करबे करबे त की करबे? हम नहीं कुछो बजै छी त अहाँ सब चढ़ल जाइ छी कत माथा पे। हम सब तो कतौ न चढ़ लिए, देखै नीचे में छी। हे देखू हमरा अहाँ देखू हम अहाँ सब बहुत अथी आदमी बुझाइ छी। आ ये हमरा सुंदर आदमी उल्टे यहाँ के गली के रोड पर ठोकर लागे उल्टे अहाँ हमरा अथी करै छी कोनो बात बोले अहाँ सब कैला डिस्टर्ब कैलिए हमरा सबके सेल्फी लिया टाइम में। हे हे गोर लगै छी अहाँ सबके के डिस्टर्ब करत? त गोर आई जाय त आई जा लागे पड़ती ना। अच्छा अहाँ हमर के छी माय छी जे गोर लागब? हां मुंह फोड़ देब। हां बड़ हाथ से ज्यादा बढ़ल जाइ छी कहै छी हाथ से उल्टे ये बढ़ै छै दोसर। हैं चौधरी साहब कह दै छियौ बड़ बजी जे तू सब चिन्हले है के चिन्हले हमरा? तोरा चिन्ह के की करबो? तोरा सन सन छौरी के रिक्शा पर बैठा के कोसी के चार फेरा घुमबै तैयो हमर एको गो केस के किछो न होतै। आई ई नहीं बुझे हम सब एते कमजोर छियौ आ तोरे रिक्शा के पलटा का के पलटा घुमाबो सब तू। रिक्शा जना नारियल के गाछी रही पलटा दै छै आ हम सब तेना जे एकटा लताम के फर रहे जे ओकरा पटक दी, पटक दी घुमा दी। अच्छा यहाँ से जान से मुंह न लगबै छी कहै छी जे तोरा सन के आदमी से के मुंह लगाबै छी जमौरा करे उल्टे चिल्ली करे चिल्ली आके चिन काम कथि करू? आय तोरा चिन के हमरा के करबै की? तू कथि कहै छी? तोरा निकल हैं जमौरा ने कर निकल तोरे रोड न how लगाइल, तोरे रोड न how लगाइल कह दै छी। और उल्टे अब बदमाशी करी बदमाशी करी बीच रोड पर कहै छी त लगही मिरचाई जका देखबे उतरू हम। उतर उतर देखबै छी कते हम तू की कर लेबी? उतर उतर पकड़ से कम नहीं बुझियो एते किक दे मारब ना तू किक मार बाल जका किक मारबी एते किक में बाल जका घुमबे। हम बहुत किक मारना हम जब आबी त ओतऽ जा देखबी त पानी में जा गिरा देखबी त देखबी त देखा की देखा की देखाबी देखा देखा ना धक्का नहीं मार कह दै छियो देखबी त या मार लियो कह दै छियो धक्का नहीं मार मार लियो हैं कह दै छियो धक्का देख ले ना मार के देखा देखबी त की करबी जमरा करी दे देखा देखबी त छोड़ दै छियो से बुझी छी तू हम नहीं छोड़बै अही रे बा हे कह दै छियो धक्का कथि करबी ले धक्के देबो की कर ली धक्का देबो त कह दै छियो या हे देखी त कपड़ा एते साफ सुथरा पहले विचार केहन घटिया हो तोरा से नहीं विचार छै। है देख लो कह दै छी ठीक रहो तो है की बजा बजा त ककरा बजा धक्का दे के देखबी त गिरा दिया गिरा दिया कह दै छियो गिरा दिया हाथ नहीं लगा सकै छै या लगा लियो है कह दै छी छोरी देखबी त है धकल दिया अब धकल लगे कह दै छी है यक्के गर्दन ले से तब चिल्ले के चिल्ले हा हां गर्दन ले देल नहीं छै मारी मार कह दे पानी में छोड़ कह दे छोरी है धकल दिया ए हाथ हाथ नहीं लगा सकै छै कह दे छियो या लगा ले छी लगा लियो की करबी तू देखबी त अब कते लगाइयो देखबी त छोड़ के छोड़ के देखा लेता देखबी त हिम्मत है देखा त छोड़ के ए कह दे छियो उंगरा दियो उंगरा दियो उंगरा दियो हां बाबा सेफ्टी वाला छै त कथि छोड़ देबो जेने के ते गिरा दियो हां गिरा दियो सुन ना अब गोर लगै छी गोर लगै छी हमरा माफ कर दियो हमने यहाँ सबसे मुंह लगै छी नहीं जीतब छोड़ के छोड़ दे टाइट टाइट गरीब आदमी छी अपन औकात पर हैं दुगो धिया पुता है नहीं कमाएब त कथि खते धिया पुता। तब एले ना लाइन पर सिटी लाइन पकड़ ले आ तो अपना सिटी लाइन पकड़ ले के सोच नहीं रहो एखन तोरा धिया पुता के सोच चलि लो। लेकिन हम तो ओहन कोनो खराब बात नहीं कहली ना अहाँ सबके। तो सुनो वह अपन सिटी आ निकल जाओ बिट्टी भ जाओ। ई छौड़ी सबके देखिए त रोक के चलि आबिए गाड़ी बीचे में लग के। आइयो म बुझि गेल होती जे केहन छौड़ी सबसे पला पड़ल। चल चल।